जी हाँ, एक बेर फिर से स्वागत है अहाँ सबके हमरा चैनल पर। आइ बता दी कि झंझारपुरसँ रेल के परिचालन प्रारंभ भऽ गेल। रेल परिचालन के उद्घाटन ओहिठामक स्थानीय विधायक गुलाब यादव या झंझारपुर लोकसभा के सांसद रामप्रीत मंडल के कार्यक्रम कमल द्वारा भेल। साथे ओहि गणमान्य व्यक्ति सेहो सब उपस्थित छल आ डीआरएम रेलवे विभाग सेहो उपस्थित छल आ अपना वक्तव्य में कहलनि कि निर्मली से सरायगढ़ तक काम प्रगति पर है, जे कोसी तक जोड़ि देल जायत। साथे लोकहा निर्मली के काम सेहो बाकी आ जल्दिए चालू हैत। साथे डीआरएम इहो कहलनि कि झंझारपुरसँ आओर गाड़ी के बढ़ाओल जायत और गाड़ी देल जायत। तत्काल ही एक जोड़ी ट्रेन परिचालन कयल गेल आ सांसद महोदय इहो कहलनि कि जे अभी जे वर्तमान में ट्रेन परिचालन भेल ओहिमे लोक के सुविधा देखैत कि विद्यार्थी एवं दवा दारू के लेल दरभंगा जायवला व्यक्ति आसानी से जा सक फिर वापस आबि सके, ओहि हिसाबसँ समयमे परिवर्तन कयल जाय। तऽ गाड़ीके परिवर्तनके लेल सेहो निवेदन कयलनि। साथे ओ कहलनि कि लोकहा लदनिया से कोसी तक जोड़ेवला जे रेलखंडके परियोजना अइ ओहो पर आगाड़ी 5 सालके भीतरे काम कयल जायत आ केंद्र सरकारके ई सपना अइ कि जल्दिए ई काम हैत आ एहि 5 सालके अन्दर एहि पर रेलके काम सेहो भऽ जायत। तऽ साथे सांसद इहो कहलनि कि हमरा जल्दीसँ दिल्ली जेबाक अइ आ काल्हि खन रेलवे बजट पर विशेष बात करऽके अइ, ताहिमे आब की बात करत रेलके लेल से तब देखैवला बात अइ। लेकिन ओ जल्दबाजीमे कहलनि कि हम जल्दबाजीमे छी, दिल्ली जेबाक अइ आ रेलवे बजट पर काल्हि खन बात करबाक अइ। आ एन्हर जे जे भारत सरकार द्वारा जे माननीय मोदी जी के जे सरकार अइ ओ उत्तरी बिहार के लेल तत्पर अइ विकास के लेल। तऽ जे बाँकी परियोजना अइ जेना हम नाम बतौलियै ओहि सब पर सेहो तऽ बाँकी परियोजना पर सेहो जल्दिए तेजीसँ काम कयल जायत। साथे एकटा जे वक्तव्यमे अपना भाषणमे एगो महानुभाव जे नाम हमरा याद नहि, लेकिन ओ जयनगर जनकपुर रेल पर सेहो प्रकाश ताहि प्रकारके मिथिलांचलके विशेष विशेष जानकारी लऽ कऽ हम अपने सबके बीच अबैत रहै छी आ शुभ समाचार अहाँ सबके दैत रहै छी। तऽ ताहिके लेल हम कहऽ चाहब जे जँ हमरा चैनल पर नया छी तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब कऽ दिअ। तऽ अखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।